निज मल मुकुर सुधार, बरनो रघुबर विमल जसो, जोधायक फल चार। मंगल भवन य मंगल हारी, दबाउ सुदशरथ यजिर बिहारी। राम चरित मंगल मूर्ति मारुति नंदन, सकल मंगल मोहन कंदन। जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम। पागल तागल भए गेलियै यौ आँय? भगवान बुद्धि नहि देनियो करती। पूजा लोग कर छै, घर में कर छै, देवता लोग कर छै, तुलसी चौरा में कर छै, पीपल में करे छै, आ ई कतऽ आबि के लताम गाछ में अहाँ पूजा करै छियै? दिमाग या की खराब भए गेल भगवान छै? बड़ दिमाग देन छै, अहाँके दिमाग नहि देनियो, बुझलियै ने? कहबिए मत छै, मन उचंगा तऽ कठौती में गंगा। हाँ, कठौती में गंगा बेसी। मन शुद्ध कए के कतौ ढार दियौ, भगवान के नाम से सफल भए जाइ छै। ढार दै छी, कतौ ढार दै छै तऽ। तोरा छौ एको रत्ती काम काज से मतलब? पियोज कमबै छै लोग आ तू एहिठिना आबि के केबैत करै छी। दौड़ो ने पूजा नहि करऽ जेबै दे हम हमरा। कमैले, दऽ ने अहाँ कमायब। सब कुछ के ठिकाना मिला के राम बैठल छी। सिया राम, सिया राम, जय जय यौ, राम। तुलसी में पूजा करू ने, तुलसी में करू ने। ए जो न जो न, तू मोटर लगल छै, पियोज पटाब यहाँ। नहि पटेबै हम। एकोटा काम बचल सुरता? कोनो काम सफल करै छी? अहाँके कोनो काम नहि भेटैया तऽ आबै आबै छियै लताम के पूजा करै लए। पूजा पाठ करै छै, भगवान के आरती भोग लगबै छै। तू सोझे बुझै छी, ओहिना धानै छै। हमरा जे तब मिर्गी उठैया ने, भगवान एको रत्ती बुद्धि नहि देनी अहाँके, की पूजा करै छै भगवान का? एक रत्ती बिसरि जाइ छै, भगवान के भक्ति में लीन भए जाइ छै, कोनो ढरा जाइ छै, जाइ छै तुलसियो के ढारबै, कोन बात भए गेलै? तऽ ओतऽ कथी लए ढारै छियै? तुलसी महारानी नमो पूरा नमः। साड़ी भिजा देलकै। तुलसी महारानी नमो नमः। आब देखी। तुलसी यौ, तुलसी के महारानी। चारि में ढारू ने, एना पछाड़ी से की ढारै छियै? पूजो करे के ढंग नहीं या। तते पूजा करै छी, येल देवता के भगा दै छी। हर हर खट खट दिन राति। भगवान यार। एना कहीं चिले ले लोग मनुष्य नहीं हेबै है, मनुष्य के लक्षण नहीं है। हमरा में खूब छै मनुष्य के लक्षण। एक रति पूजा पाठ करे लगे छै तऽ हर हर खट खट है या ना रे तुलसी के वना रे। पूजा करे से पहिले लताम के पूजा करे ले जाइ छियै, तब कतऽ से भगवान आयत? कहै छै कि गे बकनेरी, कतऽ जाइ छी? तऽ निकहा के दूसै लए। कहियो तऽ जिंदगी में तुलसी में जल नहि ढारै छी। आ नहि कहियो हमरा गोसाई तुलसी धर्म में करै जल छी। ढारै के नहि छै, आ ढारबो करबै तऽ जाके लताम में ढारबै। ढारबे नहि करबै से बढ़िया की। हँ, ढारबे नहि करबै। 7 दिन 8 दिन पर एक दिन स्नान करै छी। यहाँ छै कनि जात के की काम कहलियै? कहै छै क्या करना बात ख्याल होइ छै, पारल अपना रहै घरमे छै। नहि छै तऽ हम नहि नहाय छियै? कब नहाय छै कि हम नहि देखै छियै? हमरा सोझामे अखनी तक कहियो ले लियै? अहाँ चलि जाइ छियै सवेरे 9 बजे चलि जाइ छियै, हम सब काम भेलै, जा जा जा, यहाँ वाला देखियौ, भनसा भात के देखियौ, पूजा पाठ करऽ दियौ मन। देखियौ पूजा पाठ, कते दिन पर से तऽ मन फुरले पूजा पाठ करै छै, आ सोमा एक जाइ छै लताम में जल ढारै लए। तुमेव माता च पिता तुमेव, तुमेव बंधु च सखा तुमेव। जय तुलसी महारानी, जय तुलसी महारानी, जय महादेव, जय माँ भगवती, हे माँ सरस्वती, हमर बाल गोपाल धिया पुता सबके आनंद केने रहिए, कल्याण केने रहिए, सबके समझ बनेने रहिए। देखै छ, घर वाली छै, की करबै? हमरा एकठिना मन सुरता रहैए, एहिठिना हम तोरा ध्यानमे छियै, तोहर गुणगानमे छियै। ओना राय सोहरा होइत हेतै, जोड़ के नहि ने कोनो चीज लाबऽ पड़ै छै। एकटा सबटा अंगने मे घुरियाइत रहै छै, कोइ बाहर जायके नाम नहि लै छै। जाब हम अपना से आगू भए के नहि जाइ छी ताब कोइ नहि बाहरै छै। केकरा माल जाल के अखनी एक बोरा दू बोरा घास नहि हेतै। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, जय हो, जय हो मालिक, जय प्रभु, जय महादेव, हे सब शंकर। सब कुछ ना तुलसीए भगवान के कह लिअ। केकरा पूरा कहबै? कर दे, देहा कर दे सब काम। जहाँ दुख सुख बांटतै तकरे ने कहऽ पड़तै। तोरा कह के कोनो फायदे नहि छै, नहि, दिमागे हमरा नहि छौ किछो पास। कहबो नहि करब, बुझलियै ने? आँय? आइ दिन से अहाँके काम कथी लए हम कोनो कर दै छी? एते कहैत कहैत मे तऽ भए गेलै, देवतो भागि जेतै अंगना घर से। ककरो प्यारा लक्ष्मी आबै छै, ककरो प्यारा जाइ छै। एको रत्ती तोरा स्वभाव छौ? जनी जाय दै छै, एकटा नारी होइ छै एकटा लक्ष्मीनिया तरह, लक्ष्मी अवतार होइ छै। तोरा के कुछो दिमाग नहि छौ। अरे अपना कोई एना को देव धर्म के पूजा पाठ कर, देवी देवता के मान, ओहिसँ की होइ छै? धन बढ़ै छै, सम्पत्ति बढ़ै छै, धिया पुता मे वृद्धि होइ छै। अपन बाजा बंद करू, बुझलियै ने? बात बुझबी तू तब ने। भैंस के आगू में कतबो बीन बजेतै ओकरा भैंस के कोन फरक पड़तै? हमरा नहि फरक पड़ै छै। जय भोलेनाथ। हे मालिक, काल सुनल माफ करिया, तोरा नहि कहबै तऽ केकरा कहबै? तोही तऽ दुख सुख में साथ दै छ। मनुष्य तऽ ऐंठ खाइ छै, झूठ बजै छै, आ ई आ काल्हि ओ ओरेबे नहि करतै। ला राम गलन छियै रे। अरे कहै छलियै होली गाबै लए जा पड़तै, तोहर पूजा जे करै छी तऽ ध्यान तोहर पियाजक खेत पर रहै छौ रे। बाले जाले तऽ पूजा कथी लए करै छी रे? बड़ी भला आदमी छी आ बड़ी साकनी छी, धिया पुता पर सुरता रहै छी तऽ तोही ने मेंटेन कए लेती। हँ, तोरे टा भूता भए जाइ छै। सुति के उठै छी तऽ एकटा कोनो काम नहि करै छी। एहि खड़ के उठा के ओतऽ के नहि दै छै, ओतऽ घा खड़ के ओतऽ के नहि। एकटा बात कह तऽ, अखनी तक अपना घर में हम चाह पिलिए है? ई तऽ चाह तऽ दुनू छाक ने बनै छौ। तोरा अपना एला में पेटे ने भरै छौ। छी पर चढ़, कल मर जेबी तऽ परसू उलहन देते रहे हम खेलना के रे। नहि दिए सकते हमरा जियत में। ए, तोरा जियत में तऽ कोई देबे नहि करते। हँ। मरला के बाद में देते। लोग नीक नहि कहै छै। पूजा करै छ तऽ पूजा कर, आ नहि काम करै छ तऽ कोनो एकेटा। हरि ओम तहस नहस, हरि ओम तहस नहस, हरि ओम तहस नहस। बाबू, नया जाप छियै ई मात्र। कलयुग वाला जाप छै, तोड़ के तऽ मति के भ्रष्ट कए के राखि दै छै। पूजो पाठ आब नहि छै। काने लग तू धिया पुता। कानबै ने, बाइसे बात छै, 12 बजि गेलै। पूजा करै लए सिखा दो। हाँ? हेरो, तोरा जे कोनो गुण धुन नहि छौ बुझल तऽ तू छै तुलसी में बाल्टीन बाल्टीन पानि आ धुइयाँ देखबही तही से हेतै। मच्छर भगबै के छै हमरा। राम राम छोड़ि देलकै, मारा मारा कह के भवसागर पार भए गेलै। बुझना छी से बात? बुझे नहि छै तऽ ओकर हाथमे सूद रहै। वएह सूद छै तब लतामो में ढारि दै छियै जल। ई बकरी के प्यार धोइ ले जाइ छै। बकरी के गाय के लक्ष्मी महारानी ओकरा टांग पर जल ढारे। जय हे तुलसी महारानी, हे महादेव। जल्दी कर, सब कर। बुढ़वा के एक रति सद्बुद्धि द। जो ने बाबू, बकरी 3टा बियाल छौ, दूध पिया बिया, दुएटा पी ले तो एकटा रहि जेतो। तो है जो बकरी का प्यार धोइ दिए, पूजा की करते? एकदम से तुलसियो के कहैत कहैत एकदम से कान भरि देलकै। बाबू। हाँ। नाश्ता खेलही गो? ओहो कही तुलसिये महाराज जी का। ओहो तू मांगिए चांगिए के खा लिया। मरला के बाद में जे हेतै से तऽ हमरे हेतै, तोरा कोन फरक पड़तौ? कोनो भाई फरक। कोना गेलियै? हाँ, कथी लो कहै ने छियै? आब खेबै, 2 बजे में खेबै जलखै। सब कुछ तुलसीए महारानी कहियो ने, हमरा से कोन काम यऽ? काम कोन रहतै? काम तोरा से जहाँ काम रहतै सेहा ने करऽ पड़तै। खाना किया नाम जा, ओना हमरा पियोज तियोज पटबै लए छै एकोटा।